एक दिन एहन एते कि अहाँ कानते हमरा घरे आयब, ठीक है जाइ छी ला। 52 बीघा वाली के बेटी के ओहन दिन कहियो नहीं अती। जाओ लो, जा। ए एगो आर कहला लगै छै केहन के जमाइ, केहन के जमाइ। जाउ निकलू एहिसँ। बात करै छी। कथी छी? जल्दी जाओ ना। जहिना- बस चलि जतै। जही पैरे एलियै तही पैरे चलि जाउ, हम अपना बेटी के गुजारा अपने करा लेब। नहीं कहने नहीं की। अरे केहन कपार ने हमरा लिखल है, जेहने बेटी ढाई लोलो भेटलै तेहने ढाई लोलो जमाइ भेटलै। हजार बाजी कहै छियै, कहैए कुत्ता के नंगरी में कतबो घिउ लगाओ नंगरी टेढ़े रहतै, वो नहीं हो माना वाला बेटी। तू ओतऽ जमाइ सपना भऽ गेलो तो रहैया ओहिठाम रह। माय गय। हाँ। हम यहाँ छे जादू चलेबे ने से ओकरा तो रहले नहीं जती। देखियो ना 2-3 दिन में फेर या तू घुर के आब या त या से धार धार कऽ के भगा दिहे। ए त आब की कल जाए? छोटी भौजी दीदी आब हमरा बस के बात नहीं है तब ने यहाँ लए लिए हम सब। एना कर, तोरा घर में जे है ना नौकर गोलगप्पा, हाँ, ओकरा लोभ लालच दऽ कऽ उल्टा पुल्टा कऽ समझा बुझा कऽ अपना बस में कऽ लो। ताहिके बाद ओकरा कागज खोजऽ ला कह, पोल खोलऽ ला कह, ओकर पीछा करऽ ला कह, बात सुनऽ ला कह, बुझला? उ 52 बिघवा वाली है ना ओकरा अगाड़ी पछाड़ी वही गोलगप्पा के नाक जकाँ मंडराय ला कह, बुझला? सुराग है ना ओतहि से पता चलतै। उहे फुसिया कऽ बनिया कऽ ओहि मोटकी से पूछतै तऽ हम दूसरी से पोल खोलेतै, आँय तब पता चलतै, बुझला? एते कर। हाँ ये दीदी ठीके कहै छी अहाँ, नौकरवा एक नंबर के लोभी है, मान जेतै हमर बात। से कर, बुझला? हाँ। बस हम ढिमकी केना है? देखी ना, देखी ना चक्राकरण से एते सब रामलीला भरल है तकरा बारे में पूछे, ओकरा टेंशन नहीं है, एकरा शांत रहू अहाँ। सेहे करिए, बुझला? होते दीदी अखन जाइ छी हमसब। कतऽ जाइ छी? कम से कम खाना पीना कुछो खा के जा ना। की कहू दीदी, बुढ़िया हमरा सबके खानाइ पिनाइ जीना हराम कऽ देने। बौआ से बात न है, हमर मनसा है ना अकेले घर में, अब बुढ़िया ओकरा कोन कोन दशा होती करती से सोच आई हमरा। हाँ से बात तो है, है से बात। जाओ जाओ बढ़िया से एकदम आइडिया के एकदम मिशन पॉसिबल कर, बुझली? होते दीदी। होते। पप्पू चलू ना। मेहमान निक से रहबो। ढिमकी के ध्यान रखबै। होते जाइ छी दीदी। होते ल। होते जाइ छी। निक से जाबली। बड़े ढिमकी ढिमकी करै छियै, चालीसा जकाँ नाम जपित रहै छी। भागो एक रत्ती के मुँह दऽ रहै है ने बात करै, समझाबै छियै तऽ बात नहि बुझै छियै। चुप रहू अहाँ बस। पीपी। हाँ। अरे रो, अरे तोहर शादी फूलो करेने हो ना? हाँ। आय, एते बड़का साजिश छले भेल, हमरा कुछो पते नहीं। एको बेर तो हमरा कहले। केना कहिया हम? अगर जे हम कह देतिया, हाँ। हमरा डर छले तू घर जाके माई के कह देता त घर में बाप अंदर झगड़ा भ जैते। हाँ। हम नहीं जाने छी कनिया कि माई केहन आदमी है, हम माई के कह देबै। से तो। हमरा तो दुख एहि बात के लगिया कि छोट हमर भाई हमरा नहीं बुझी के। देखो भैया तू नहीं बुझै छ बात, हम सोचै छलियै हम अपना लेवल पर हम अपने बाप पूरा सल्टिया लेबै, आ नहीं सल्टिएले तब गेलियै फूलो दीदी के घरे। हाँ। अच्छा चल आब न जेने कहलकै फूलो जेना कहलकै ना, हाँ। ओहि सार गोलगप्पा के धोबै तब सब बात सामने आत। मेन बात ओहि में गजदारी केने गोलगप्पी है। मनसा दीदी के दुख हमरा सबके देखल नहीं जाइ छली, ताहि दुआरे हमसब ओते नाटक कैली आ तकर बाद कहली से मनसा दीदी के दिन ठीक भऽ जेतै तकर बाद अहाँ सबके हमसब कहि देबै। हाँ। तोरा दुनू प्राणी के भाई सोच बहुत नीक हो, हम ही छली बीच में गलती की तोरा दुनू प्रति निगेटिव भऽ गेल छलै, कथी कथी सोची छलियै, लेकिन नहीं तू दुनू प्राणी बड़ बढ़िया छै। छोड़ ई बात सब बात, चल जाइ छी गोलगप्पा। हाँ चल चल। मनसा के कहै छौ ने कनिया, गरीब घर के लड़की सब दिन से दुख कटने, ताहि दुआरे एते सही की। हाँ। लेकिन दिल के बहुत साफ आदमी। चल। से तऽ पता है। चल। देख। हाँ। एना बैठला से काम नहीं चलतै रे। 52 बीघा के मलकिनी आब भेली आब जते गोरा हमरा रहे मुँह पर हन हन पट पट कइने, हाँ। सबके मुँह तोड़ जवाब दै छी। माय गई। हाँ। तू कहले बैसला से काम नहीं हो चला वाला, त पहिने जब नागिन डांस करे छलो से करियो। ए भगवान है ढाई लो छ तो महाभारी ढाई लो छ। तू ही तो कहले बैसला से नहीं काम से चला। नहीं, अब दिमाग चला, हाथ चला, लोल चला। या धनिक मनिक के बेटी छै चुप रह गुम्मा बाघ बन के नहीं रह फरहर बाघ बन चुप हमरा से बड़का ढाई लोलो त तू छे दिमाग लग गोर हाथ नहीं से चलती बुझला नहीं गे बेटी की कही हाथ से जे बेहाथ हमर संपत्ति रहे भऽ गेल हाँ छन छन प्राण बीते केना कही रास पासा भाँजा वाला जे से हमरा घर में चलि आयल छोटी बहू अइ छोटी बहू के याब बुझाइत होतै जे हम कैला ने बड़ी बहू रही आ देखै छी जेठकी के अखनी सुर सुर मुर मुर गोर लागै अबही अरे माय हाँ छोटे बहू आ पुप्पू भैया ठीबा कतऽ गेली हमरा घरे कथी करऽ गेली हम तऽ ओकरा गुदानबो नहि करै छी भागो गे बेटी जखन साँप के जे मरऽ के जे दिन अबै है ना हाँ। तऽ पीच रोड पर छटपट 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 करतौ गे माय गे तहिना है ओकरा सबके मरऽ के दिन या तोरा घर पर जाओ या कुछ जाओ तऽ तू हमरा कैला मारै छियै तोरा मारे नहीं छियै बेटी उ जे हो ठकुराइन हाँ ठकुराइन अपना आपके बहुते कबिलाइन बुझै हौ बुझलही हमरा नहीं चिन्है हौ जे हम के छी 52 बीघा के मलकिनी आ हम ओकर बेटी हाँ जय माय कथी भेला ये माँ के उ सब आब चलि आबै हब अबै है? हाँ अच्छा तऽ सुन कथी तो जे जे हम कहबो से से तोरा करऽ पड़तौ चमचा के तरह चमचा के तरह केकर चमचा हमर चमचा हमर बेटी के चमचा हाँ घर में दुइये टा मनुख है एगो हम एगो एगो हमर हम। बेटी आ हम तो मनुख छै कथी छियै माय कुछ जानवर ये माय के हम कुत्ता छियै ओहि दिना या कुत्ता जी काने छली भूख ने कनिका आइयो भूख दियौ ना बुझि गेलियै आँय? कथी कथी बजैया ओ सब कथी कथी करैया हमरा लगमे तऽ मुँह बंद भऽ जाइ है तऽ तू कनिका राज लगा कामो करैत रह आ ध्यान दैत रह ओकरा सबके बात पर हाँ आ जम्मे मिनट मिनट के खबर गोलगप्पो के ने कह के हो हमरा कहिए बुझलै हम रो माय गई हम रो तो तऽ ठहि लेलो छै तो बीच में चुप रह तो हमरा कहिए बुझलै होतै माय गोर लाग सुति के कि बैठ के बैठे के हाँ हमर बेटी के ये माय गे उ तऽ नोने धोती माय तऽ नोने धोते तऽ कथी अखन मलकिनी हौ हाँ यदि टस मस कुछो भेलो ने तेकरा नाम पर संपत्ति लिख देब यखिन तो लिखा देते खुश रह कर किया उज्जर हो जाओ हाँ ये ने आशीर्वाद है तो बड़का आदमी के बीच में तो कैला सेट के बैठे छै नौकर छै चमचा छै नीचा बैठ नहीं तऽ जो निकल बीच में कहाँ छलियै बैठल माय ये लू अहीं के मन मर्जी कहू या कथी करू गोर जता लेना माय गे ओकर से गोर जता लेना अरे हमर कपड़ा खींचला हाँ खींच देलियै हे माय ये एना करलियै ने कि अहाँके सए फटि गेल कथी करू आब हम फाटि गेल हाँ टूट पर रुकू एक मिनट दवाई दवाई बेटी दू बाजी आरो दही एक डोज में ने क्लियर होई है दवाई कनिका निक से एना होई उ ना ये बच्चा माय ये आब ने कोई ना मारा लागी पड़ी तऽ जाउ ओकरा निक से निक से भ गेलै हाँ जा गई माय मेरे सुगा बहू मेरे बाबू बहू मेरे जेठी बहू मेरे कुत्ती बहू मेरे चमचा बहू आ, करी तुम जाओ जल्द से जल्द जाओ हाँ जाओ कर किया जाओ कारी है तऽ की भेलै इहे तऽ हमर रखवारी करी है ए भगवान हमरा तऽ कुछो नहीं पुराइ हो हम बोलो से ही लोभ में पड़ि गेलियै लोभ में पड़ि के तकरा आरके कागज चोरा के दऽ देलियै अब नहीं हम एकरे और दिसन का रहि गेल छी नहीं अपना घरे वाला दिसन का सब कोई हमरा मिल के कुत्ता जकाँ दशा करी हम कथी करू मन करी मरि जैती मगर कथी करियै आब हमरा तऽ कोनो ने कोनो उपाय आब लगबही पड़तै दूर केहनो कऽ के सही जाइ छै जहिया जे हमर पाली एतै ने तहिया ने दुनू महतारी बेटीके हम देखैली तऽ हमरो नाम मनसा नहि। जा तक बुढ़िया ने पेपर है ना ता तक बुढ़िया चढ़ले रहतो। हाँ क्यों ना पेपर लिए के पहले लेबे करबे छोड़बे थोड़ा है। आरो सार आइया की करै छी बैठ के हम बुझै छी चोर रही ना से भगी भगी गेला छले कथी भेल की तोरा की कर रे सार आय तोरे वजह से हमरा घर में तेरा मकठोला हो रहल है। तोरे वजह से कथी भेल के मालिक पाइ पाइ कथी भेल? सब कारनामा करै छी आ बिसरि जाइ छी आ? भैया हम तऽ कहै छी एकरा उल्टा लटका के मारू रे सार, तो कोन लाज सकै छी कथी भेलै जेना तोरा कुछ मालूमे न हौ ऐ हम पेपर कतऽ राखै छली ई बात तोरा छलू पता बुझली हे आ बुढ़िया ला पेपर केना गेली कह आब तू तू ही कह मलकिनी हम किछु नहि जानै छी अहाँके शपथ कहै छी मलकिनी देखी तऽ कनिया के शपथ खाइ छै देख पप्पू हम अपन शपथ हम अपन शपथ तो कुछ नहि कोन शपथ खो हम कुछो नहीं बुझियो हमरा केहू ने के पेपर चाही हाँ आ पेपर जे नहीं लगलो हमरा सबके हाथ त सार तोर मर्डर होतो की करे बोल बोल ना सार के ए, बोल ना बोल ना बोल ना ई बात वाला ये पेपर अनबी कि नहीं अनबी कि नहीं हाँ तो तू एहि समय माहिर छे तू जेना के ला चोरा के ला या बंदूक देखा के ला डकैती के ला लेकिन पेपर ला चल निकल आइ साँझ तक टाइम दै छियौ साँझ तक हमरा हाथमे पेपर नहि अयलौ तऽ सार हम रातिमे तोरा घरमे घुसबो आ तोरा खून करबो निकल एहिसँ। निकल सार ई फिरो हाँ ई मारि से बुझाइ सुनि जेतौ ई सार देख आब केना है साँझ तकला तऽ टाइम देने छ हाँ। कहूँ चलि एला तऽ बड़ बढ़िया आ नहि एला तऽ सार के उल्टा लटका के मारि मार बस हाँ चल चल। अभी धोबी के कुत्ता नहीं घर के नहीं घाट हम केम्हरो कानी रहि गेल छी ई बुढ़िया मारबा के मारबे करी मगर एकर बेटियो मारी हमरा सहिते सहिते तऽ मन करी हवा करिया घींच दी बुढ़िया के मगर हम कथी करी हमर घरवाला जे हमरा दिया जमि जैतै से उ पेपर हमही चोरा के देने छियै तऽ हमरा साथ कथी होतै हे भगवान तऽ सोच नहीं सकै छी बुझा ना मारि देतै कि काटि देतै कुछ पता नहीं चलि जाओ हे भगवान कहियो नहीं पता चलिया एखन आइ एते मारि मारलियै सार के ने ओ अपने मने आबि के साथ तकला मे दऽ देतै पेपर नहीं जे देते तऽ दुर्दशा ओकरा लिखाइ ले लिखायले हम तऽ है कहै छियै भैया ओकरा पाते पाते दागि दियौ हमरा तऽ पूरा शक ओकरे पर जाइ है हमरा शौक के नहीं पूरा विश्वास है कि उहे कइने ओहि तोली ओकरा छोड़बै नहि लड़े रहै छियै ने कथी बनबै छी खाना के भाई एना चौक जाइ छी कैला हम सब तऽ आदमीये नहि चुक गेलियै ये ला हाँ। ये पता नहीं गेलै के चोरेने है कहलक ई सब नाम कहलक ये के चोरेने हाँ है से। पूरा पता लग गेलै फूलो सब चीज की देलकै केना गे के चोरेने है आब देखिए ओकरा कोन दशा होतै कुत्ता के दशा नहीं कैलियै तहन कैला कहू ना मनसा फूलो घर गेल छलियै ने एकटा बात पता हब एकरा दुनू के बियाह फूले करे नहीं हाँ ए आ पेपर दिया पता नहीं चललै पेपर दिया पता चल कि के चोरेने है पेपर के चोरतै सार गोलगप्पे चोरेने है आइ बड मारि मारलियै सार के रास्ते में भेंट गेलियै धो देलियै आ टेंशन अहाँ नहीं लिअ साँझ तक देखिए पेपर भेट जेतै कहलियै दीदी हम सब जे फूल दीदी उया चलि गेल छलियै तऽ अहाँके मारबो पिटबो केलकै दसो केलकै नहीं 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 कुछो कहलक ये ओकरा लग हम गेबे नहीं कैली से उ हमरा कुछो से कहतै दीदी ओकरा और से हटले रह बुझलियै ओकरा और के अखन चर्बी चढ़ल है गर्मी हाँ ए कनिया करिकिया फूलो बड़ बुधियार है सब चीज बुझी छलै वगारिए ताहि दुआरे बुढ़िया के सबक सिखावा लागी जते चीज भऽ रहल हौ तकर फूलक प्लानिंग छलै ए नहीं तऽ हम कहै छलियै एते बुधियार कनिया केना चिरल है बुझलियै बात हाँ बुझि गेली सब बात बुझि गेली हाँ तऽ कनिया जे जे कहिए बस से से करू बुझलियै ओकरा सब प्लानिंग ओकरा पता है हाँ कैला नहीं करबै हाँ हाँ करबै की हाँ कनिया हम तऽ कहै छी केहनो कऽ के उ पेपर मिल जाय जे करऽ पड़े पेपर मिले जतै कथी भेलै छोटी बहू पेपर लगेले पेपर बड़की मलकिनी के सिरहना तर में है तऽ लऽ के केला नहीं एलियै मलकिनी जगले ही अभी पाई पाई जोड़ के यौ जगले है तऽ चलू ने यहाँ संगे हम जाइ छी चलू चोरबन छी दुनू कोइ नहीं नहीं हम नहीं जाए वाला छी मलकिनी नहीं जेबी आय जेबी कि नहीं जेबी यहाँ कैला डराइ छी चलू ने हम चलै छी नहीं दीदी यहाँ नहीं जाओ वहाँ के पीटा लगती बेकार में हाँ नहीं जाओ अहाँ धोखार भी एक नंबर के पता नहीं है ओकरा पतो नहीं चलतै आ हम पेपर चोरा के चलि एबै की गोलगप्पा ए एक लकड़ी के छे नहीं आ पकड़ लेता तो ही उनार देत तोड़ सेह देत कहै छी दीदी के सनका बात बुझबे नहीं करे केहन ई काम तोहर हौ तू जेना के आइ सात तक नहीं एलौ ना तो सार खून कर देबो हम हाँ नहीं आठू यहाँ तऽ बुझबे नहीं करै छी दू कोइ जे मिल के जे पेपर चोरेबै तऽ आसानी होतै ने नहीं मालिक ई मालकिनिया के भेजू ना हमरा पर शक कर लेती कहूं तब पाई पाई जोड़ के। मुंह तोड़ देबो बुझली उ केला जेतै। नहीं कनिया कनिया बात बुझ कभी तो काल ना शतरंज के खेल खेला पड़ी। अच्छा ठीक है तो हम जाइ छी देखै छी माहौल केना है अभी। जो तू जो देख के आएगा हाँ ते बाद हमू देखी छी। अच्छा ठीक है। नीक से जा पुपू। ई ई गोलगप्पा ध्यान में सुन के छी तू ना हमरा सब के तरफ रहबे तो जिंदगी भर सुखी में रहबे। हां जिंदगी से प्यार न तोरा। एकटा बात कहूं त मालिक पाई पाई जोड़ के 3 बीघा कहां देलक मालकिनी त जिंदगी सुखी से। तो हमरा पेपर आइन देना 3 बीघा ने 5 बीघा देबो रे मूर्ख। ए खन से जे बजले नै सीधे मुंह तोड़ देबो। नहीं नहीं ई तो साफे बाते नहीं बुझे अहाँ के दिमाग नहीं हबा। हैं दिमाग साफे नहीं होते। दिमाग जब बटाय छलैया त फटलहवा पर निकल के गेल छलैया सब बहि गेल। हम मालकिनी फटलहवे पन्नी रहे पन्नी में से गिर पड़ले। मजाक करै छी तू अइलो दिमाग भागले के नहीं जो चल गोल अपन काम में लग। ए रुको त जाए पहिले हम देख के अबै छी बुझली। कन्या तू खाना खा आराम कर तू टेंशन नहीं ला अब हम सब चीज हम दोनों भाई कर लेब। से केनाहितो के पेपर हाथ लेके जाओ खाली तब देखबे दुनू मतार बेटी के दिन में तरेगा नहीं देखली त हमर नाम नहीं। हां हमहु त कहै छी एक बाजी पेपर हाथ लग जाओ आ के लेने है से पता चल जाओ खाली। नहीं ओकरा चटनी चटनी क देलियै बुटिया देलियै त फेर कथी के। अहाँ से पहिने त हम चेबै ओ मटकी के। हम त कहै छी जै दिन जे पकड़ा गेल नै तै दिना उल्टा लटका दियो मारू चैले चैले मारू चैले चैले सीधे काट दियो दू खुंडी। हां my my गई गे my जीवते छी कि मर गेले my. My गे my. कथी लेबै घर में बहुत पुरान के घर है। बे कथी लोक लेट रहै छै तो की कहिया बुढ़िया त नींदो में हाथ चलबै है। नींदो में हाथ चलबै। हां रे एना कर तू जो आ जाइ छी हम देख। अच्छा ठीक है ला तू बदमाशी अपने के नहीं हेबी। कहाँ बदमाशी के लिए हम मात्र खाली my जागल छ कि सुति गेला कि मर गेला अपने कहली। हे भगवान तो बजैले कैला चुपचाप गोर बाहर के जाए के चाही आ तब यदि सिरहना सिरहना में हाथ दिए के चाही। अच्छा ठीक है हम जाइ छी। तू जो भगवान साथ दी। रोते देखी एते आसानी से पेपर धैले आ से सार गोलगप्पा के नहीं चोरी गेल। रुक हम ही लग चल जाइ छी बढ़िया सुतल है नींद में। बढ़िया सुतल रहा बापन बिका के पेपर रखा। ओ बाप दार ये दार या ढिमकी ढिमकी गेटल लगा दे के छुरी सुतल में पार लगैया। अहाँ के कोन जरूर छल ग बुढ़िया ल जाके जोकरै कर के उ सुतल छलैया त छोड़ दितियै ओकरा ल कान ल जाके कहै छी जिंदे छी कि मर गेली त मारत नै। सीधा कहियो ना दीदी समझियो ने एकरा। बाल बाल बचले मालकिनी पाई पाई जोड़ के। चुप वो अपन पाई अपने जेबी में राख त सार को फाट के कहूं निकल नहीं जाए। ई त यारो बीख पटरा करे क्या कथि भेलियै खिड़की से मिस भ गेलो। कथि मिस भ गेल? ए बुढ़िया पूरा नींद में सुतल है बुझले। आ सिरमा तर में पूरा पेपर रखने लेकिन कते कैस के दबने है ना से कतबो खींच लिया से नहीं खींचल। आ तखने बुढ़िया कहे धार रे धार रे हम जान बचा के भगलिए लेकिन हमरा देखल को नहीं देखतो ताई बुझ हम चल गेल छलुआ। कुछो नहीं होतिए तब अहाँ सब बहुते कुछो नहीं होत हम जाइ छी आब हमरा बहुते होतै। देखिए जे हमरा बोते नहीं भेलै पीफी बोते नहीं भेलै ये हाफ सिलेंडर बोते होतै लकड़ी बोते। अहाँ बुझबे नहीं करली हम कोनो अकेला जेबै गोलगप्पा के लके जेबै की गोलगप्पा? नहीं नहीं मालकिनी नहीं नहीं हम नहीं जाब। कथी बजली हिया नहीं जेबी चीर के त सूखा ला ध देबो जा तो हम ट्राई कर ले ए जो तो साथ में चल जो चल के मनसा। त बजल लगिया तू पेपर I लेबे ना तू जे कहबे से किन देबो होतै होतै मालिक मालिक आ हमरा तोरा 5 बीघा लिख देबो हे हमरा घर वाला से सिनुर दान क लेब भाई भाई कथी से बाई छै कोनो हम ले एते खराब दिन नहीं आयल हमर हमरा से बियाह करते पाई पाई जोड़ के ए बेसी नहीं बोल जो चुपचाप हम जाइ छी हमरा आशीर्वाद दू ले जो नीक से पेपर चोरा के आ। हाँ, जते। चलू गोलगप्पा हमरो आशीर्वाद दो नीक से जो बुझली आ पेपर चोरी नहीं क के लेली ना तो हाथ नहीं लात काम करतू हमर बुझली जो चल गोलगप्पा चल फॉलो मी फिर केना बुझाइ हो सब सफल होता है हमरा तऽ नहि बुझाया सफल हेतै एना करू ना भैया अहाँ दुनू कोई जाओ आ दूरे से देखब हे हमरा तऽ डर भऽ गेल हमरा नहीं जाइके मन करिए ए कनिया तू टेंशन नहीं लाना मनसा ना वैसे में उस्ताद है हाँ। कह लेते की आ चारि कोई रहबे ने त आरो ठीक रहती ए, बेसी आदमी रहे तो ओहिना ती कहीं कहीं हुआ हाँ करबे कहीं हड़बड़ रहते तो जान जते तो अलगे से वही दुआर कहै छी रहब कनिया कही तो चल ठीक है चल चल जाओ नीक से आ लये के आबै तोली ओने छुच्छा हाथे नहीं आय बुझलियै हाय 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 तेरा क्या होगा कालिया क्या होगा पकड़ो नहीं छोड़ो पकड़ो नहीं छोड़ो चोर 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 मलकिनी चोर मलकिनी चोर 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 कथी भेलै चोर मनसा मलकाइन पेपर चोरबै छल मलकाइन हाँ माय चोर चोर। चोर my है तोरा सिखा के पठल कौआ। हां माई ये चोर सिखा के पठल कौआ। माई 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 हम नहीं चोरैलिया ये गोलगप्पा गोलगप्पा चोर आयल छली माई चोर तो माई गई देखलियो गोलगप्पा मार। के नहीं चोर है। मार एकरा। माई माई हम सब तो कभी तोरा दिमाग माई में अरे चोरी करबे कर भी चोर आय। मुंह में घुसा दियो लाठी मार दियो आय तोरा कभी कभी बात पालो। चोर है। कथी चोरेल को तोहार? कथी चोरल के पेपर चोरवा ला आयल छलौ। देख माय हमर मनसा एहन काम नहीं करतो। नहीं करता गोलगप्पा के बजा गोलगप्पा कहल कौआ ढिमकी देखल कौआ। हाँ तो हम जानी छी गोलगप्पा केहन आदमी है, तोर बेटी केहन आदमी हो। माई गई आंख बात बैठे चाहे बात सब सब बात नहीं बजै छी। चोरी करे लेकिन आइले माई हम चोरी नहीं मुंह में लाठी धंस दे। आ गे बंदूक केकरो देखे भी तो क्यों डर से कह देता है? ई पेपर ओहिना चलि आता है देखता पेपर के सिर मातर में छलिया रखने ककना पता चललो। वाह वाह सिर में आओ पेपर अपने हाथ से घुसका देने है भी। बेचारा जैसी ने बात जे अठबा धऽ दै छी माई धऽ दै छी। राधाई हे बुढ़िया झूठे के तू मनसा भौजी पे केला आरोप लगबै छी? ये आरोप लगबै छियै तऽ लगबै नहि छी? चोरी करे आयल छल। अंसा कहल के जाय ला पूछै ला माई खाना खेतै कि नहि खेतै, वही जे आयल छलो पूछै ला। हां माई हां हमर छलियै खाना खाइ ला तऽ उठबा। तो पूछै अबिते नहि छोटी बहू के कोन जरूरी छलै पूछबाबा के? आ तऽ पूछ ले कथी भऽ गेलो के? चुप। माई त पेपर के में उकेला छुलकै आय। नहीं माई यहाँ नहीं बुझै छी पेपर देखा छली नहीं तऽ हम कहलियै आरो ओहिमे धऽ दै छी तर में। ए देखली कते सोची तोरा दिया। एगो बात मालूम हौ? हाँ। गोलगप्पा केहन आदमी छै तो मालूम हौ? हमरा नहीं बुझ के केहन आदमी है। अरे तू झूठे के केला आरोप लगा छै केकरो पर। अच्छा ठीक है जो कहै छै लिखा हुआ तकदीर में कश्मीर क्या करेगा। हाँ, जाना होगा जेल में जंजीर क्या करेगा। हाँ तो तू अपन राम कहानी बंद कर आ खाना खाइ ला चल। हाँ जकरा लिखल छलैया धोलाई लागि गेल मंगनी के पीट देलक या चल बेटी। हां त 5 लाठी मार ट्रंक ने धऽ दे। हां नहीं लाज तो हेबे नहीं करियो जेठ हो जाए कि मार। कला नहीं मारतै चोरी कराते त मारतै नहीं ओइ जगह पर हमरा मताई रहती त मताई के हम 10 चप्पल मारती। बेटी एहन बात नहीं ताहि दुआरे ससुराल में बास नहीं। ए निकल ले तो निकल ले बेटी के तो बसा के रखले छै। कहि तऽ मारे ला बुढ़िया के। छोड़ दही जखनी पाँख जनमल है जनाब लाइट पर ने चुट्टी मकोड़ा सब जाइ है आ ओहिमे बेंग अबिया टोटा कऽ के खाइ है तऽ तो बेंग छै बेटी कीड़ा मकोड़ा नहीं समझिए खटक से ओकरा सबके पाँख नोच नोच के भोजन देबो तोरा। पेपर है जे अब इसे मार के भाग जाई कथि गई हम ढोल छियै आय के मारल कौआ? पीपी भैया नहीं मार के भगलै। तो शांत रह समय देबो मारिए यार हगा हगा भरबिए बापन देखा मलकिनी सब चोरी कर चलला। चल बेटी। हे भगवान केनाहितो के पेपर हाथ लिख जाए ओइ बुढ़िया बेटी के घमंड हमरा देखल नहीं जाय। पेपर हाथ लिख जाओ तब ओकरा झट्टा पकड़ के नहीं भरि अंगना हम घिसियैली तऽ हमर नाम नहीं अंसा। केनाहितो के खाली पेपर भेट जाए। 2 किलो लड्डू चढ़ेबी हम भगवान। कथी भेलै छोटी बहू? हाँ। मनसा मलकाइन सब काम बिगाड़ देल। कथी भेलै से कहू ना। सबे हल्ला भऽ गेलै। हल्ला भऽ गेलै? नहि काम सक्सेस भेलै। हमरा पहिनते से डाउट छलैया नहीं होतै। ये वही पेपर चोरबै छलै ताले ओनी माँ से यहाँ हल्ला कऽ देलकै चोर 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 चोर। दीदी हल्ला केलकै या? हाँ। देखी तो के हल्ला केलकै गा? मलकिनी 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 कनिया कनिया ये हल्ला कऽ देलकै या सब तर चोरैले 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 पकड़लियै। तोरा ठेले छलुओ काम बनावा लागी काम बिगाड़े के लागी उल्टले मनसा जे गेले चोर चोर है चोर रात के बुझ भाषण बात से नहीं सुनी सारी। ई जे नहीं रहती कहने तो हम नहीं पकड़ती मलकिनी काठी वाला। हमरा की बुझाय हा ई साहब ओकरे सपोर्ट में नहीं नहीं नहीं। आ एखने आबि के कथी बजलै बलु मनसा दीदी बलु बजि देलकै। कनिया कनिया ओना नहीं होय वाला है ई थुथुर भ गेलै मार खाइते खाइते की ओना नहीं होय वाला है। एगो गरासा लावा दबिया लावा हां किनका कटै छी धीरे धीरे कटबे ना। हां आ तब अपने मन कह नहीं नहीं प्राण छूटा लगतै तब डायरेक्ट नहीं मारू तू टेंशन नहीं ले तरपा तरपा के मारू। आठू ई पेपर जे चोरी भेल है ना से सब एकरे हाथ एकरे ई चोरने है ई हाथ चोरने कहि हां कहि पेपर हम चोरने छी कहि हां। मलकिनी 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 मत कही हम चोरेने छी, कही हम चोरेने छी। अहाँ चोरेने छी। हम चोरेने छी। आई आई दीदी के जना लगबी है के? चोरेने छी। हमर घरवाली चोरेने है। कही हम चोरेने छी। ऐ तोरा जान सकैन को प्यार होना त चुपचाप कहि दे, बुझली? तो हम चोरेनी नहीं छी त केना कहि दू हम चोरेने छी? तो तू केना हल्ला कर रही ओकरा और से? अब अब चोरेने छी। रुको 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 रुको। कही हम चोरेने छी। हम देखो हमरा छोड़ दू अहाँ सब, बुझलियै? हमरा कुछ दिन के मोहलत दू, अहाँके हम पेपर लाइव कर देब। कते दिन के? 2-3 साल। 2-3 साल? 2-3 साल 2-3 महीना। 2-3 महीना बज हमर बस चलतो ना सार तो 2-3 सेकंड नहीं दिया चाहे छी हम। ई सब रोकने हो हमरा। नहीं 2-3 साल देब, नहीं 2-3 महीना देब, 2-3 दिन त देब। हां ठीक है ठीक ठीक। 2-3 दिन भेल। लो 3 दिन में जब पेपर नहीं एलो गोलगप्पा तो नहीं तोरा हम फोन ले लियो तो फिर कथी के? चलो ना जो अपन काम ने लेक जो इहन थुथुर है, पता नहीं केहन केहन पैदा भ जाए धरती पर। मार खाइत खाइत थुथुर भ गेल भैया। आठू अगर ई 3 दिन में पेपर नहीं देते एकरा सीधे मर्डर कर दियो, मार दियो। एकटा बात हमरा समझ में नहीं आयल, आ यहाँ के पावर कते बढ़ गेल हैं? ई रूप तो हम नहीं देखने छलिए यहाँ के। आठू की कहू हमरा कते धुलवाई ओइ मोटकी से खियल के ई गोलगप्पा पद छोड़ दियो तै दुआरे हमरा पीत से ओ कंट्रोल बीपी हाई भ जतै। अहाँ के हम शुरुए में कहने छलिए अहाँ नहीं जाओ, कमजोर छी, पीटत मोटकी सब, तैयो गेलिए। किया भूख लागल, चल पहले खाय ला दे तब सोची छी कुछ। चल हमरा त मार खाइते खाइते पेट फूल गेल हब। चलू कहै छली वो नहीं जो 30 मार खान बन गेल है, हम पेपर आनि लेबै चोरा के। आनि ले ना, चलू ना खा ले। वो तो चिंता नहीं करू। बाप रे कोनो हम नहीं पकड़ा जाए तै दुआरे हम एते मेहनत कर रहल छी। कोनो जे हमर नाम जे खुलि गेलै तऽ हमरा तऽ मारि देती, हम नहीं पकड़ाई तै दुआरे हम एते मारो खा रहल छियै। आब की करू, देखाबऽ तऽ पड़ली नहीं कि हमरा एकरे तरफ छै, तहन हमरा तऽ मारि देत। आई गई कते गरम लागि गेलै। हमर दीदी गाँवमे तऽ कतहु चलबो नहि करी, गाड़ी सबसे जेबै। माय गई जीजा विदेश से तऽ फोन कऽ देलकै या, आ केना हम जेबै रौदामे से नहि जानि। अपन भाईके घरमे घुसै लए पठा नहि देती हमरा लिअ लागी, से तऽ होइ नहि है। जाइ छी आब 6 महीना रहि जीबी, एबे नहि करबी हम अपना घरे। कते हमरा पीत लहरी है से। दूर हमर दीदी के बियाह कऽ देलकियै नी से, ओहिसँ बढ़िआँ केला आइए बियाह करके विदेश कऽ देती बियाह। एते दूर हमरा चलऽ पड़ी हब। आब कनिका साँस में साँस आयल, आब गाँव चलि एलै। कते दूर है बियाह कऽ देने। गई दीदी मरि गेली हम अबिते अबिते। अरे बाप रे, हमरा रहते केना मर जाब अहाँ? यहाँ तो हमरा बजेबे नहीं करू, कह दी छी कह my गई कइला कथि भेलै? एते दूर से हम अइलियै, अहाँ एक रत्ती लिअ लानी हमरा अइलियै। त अहाँ फोन कहाँ कैलियै हमरा? गई my गई दीदी के हम ओहि दिन फोन कइने रहियै। त ओही दिन फोन कइने रहियै, आइ आबे के छलै त आइ फोन करते ना, हम बाइक लऽ के चलैतियै। हम जीजा के छलियै फोन कइने त जीजा कहै छलियै जा ना हमर भाई के काम है। कुछो काम न है, घर में बैठल छी हम ओहने। यही चाल पर त घर वाली छोड़ के चलि गेल, भरि दिन घर में घुसियाल रहै छी। ओकर ओहने चाल छलै भागल, चाहे दू वहीं कलू। यहाँ से हम बियाह करब, कोढ़िया फुटा देब। कोढ़िया फुटा देब। एना कर सुन, घर में जाओ आराम करू, हम जाइ छी फूलो भौजी है पोखरी पर गेल पठा दै छी। जल्दी बजा के लाउ ग। आबै छी। है दिमाग नहीं है, मुंह पर फेंकबे तो नो कर कहीं के तत लाठी मारब कि ना तऽ बाप से भेंट भऽ जाए। हाँ। कथी भेल? अकेले छै खेत में। जौन सब नहीं एलिए मलखिन। तऽ जौन सब कतऽ गेल? बगल वाला गांव है कि नहीं, तेनी में रोपा चलि गेलै दोसर गांव। तऽ एना जे आन्हर जकाँ काम करै छै तऽ सुझाइ नहि, निमन से कर ना। सुझैती तऽ तोरा दऽ थोड़ा फेकती हो आय। की कहै छै अकेले ओ कथी कथी करू। माय गय। हाँ। जौन सब नहीं आयल तऽ की भऽ गेलै आय? उ खेत में जे खेरही जे रहै खेत में फड़ल आ छोटी बहू लऽ रहौ जमीन के कागज तऽ अपना सबसे उ मूंग तोड़बैलकै आ आब फड़ल रहै खेरही आ तोड़ेलको मूंग। गए ढाई लो मूंग कहै है एके गो कोनो कही ना। हाँ हम स्टाइल से बजै छी बेसी नहीं बाज। आ सुन हमर बाप। हाँ। आ आब अपना सबके हाथ में जे पेपर है तो उ सब कैला नहीं तोड़तै आ रोपतै? आँय? ये बात तऽ तू 1 लाख के कहले, 1 लाख के तो कहले। 1 लाख के कहलियो, 4टा बात कहलियो, 2 तोरा ढाई लो बेकारे लोग कही हैं, मंद बुद्धि कहतो तब तोरा नीक रहतो। देखी ओकरा हाथ में जे पेपर रहे तो वास्तव में हमरा से मूंग तोड़बैला, नौकर जकाँ काम करबैला, घास कटबैला, लेकिन ई सब परिवार एकजुट कैने है। हाँ। चल है जी मलकिनी। जान नहीं ताका के है, अपना घर में ओते जान है। छोटी बहू कथी करते जाए, छोटी बहू के पठा दिया। ये अपना सबके बात कन फुसकी सुन नहीं हुई, एकरा मार ना। नहीं नहीं मलकिनी केहन बात कर छी, हम कुछ नहीं कहै छी केकरो। केकरो जे कहबी तऽ पूरा डंटा घोटा देबू। नहीं नहीं मलकिनी देखै छियै ओहि दिन जे पेपर चलबैत रहे मनसा मलकाइन तऽ हम कहली कि ने। हाँ से तऽ तोही कहले। तब केना कहली मलकिनी पाइ पाइ। हमरे देखने हमरे उ कहले। हाँ चल ढाई लो लो कहीं के निमन से चल आब अपना सब। छोटी बहू के नहीं छोड़बी से। My गो खा। अरे काम करबे के तो खड़ा छै। ये 4 लाख दिया पड़ता है यार। लात के भूत बात से नहीं माने है। चल बेटी। यहाँ सब कैला सोच में डूबल छियै? पेपर हम केना कऽ के अनबै से हम सोचबै नहीं। से तो देखिए रहल छी कि यहाँ कथी कथी करै छी, कुछो तो होत नहीं बजला के अलावा। खाली हो तो कोनो काम आइडिया से होई नहीं, यहाँ सब लगा ना। देखो ना गोलगप्पो 3 दिन के टाइम मांगने छली, 2 दिन तक बीत गेलै, अब 1 दिन रहले बाकी। अरे ओकरा तो कुछो नहीं होय वाला हो, झूठे के डरेली मात्र। जे कुछो होते नहीं से हमरा बहुते मात्रे होते यारो केकरो बहुते नहीं होते। पुप्पू हां हमरा पास एकटा आइडिया एलै या। कोन आइडिया? ये एना करै छी के नींद के दवाई धऽ दै छी ओकरा दुनू माय दिन के खाना में, खिया के सुता देबै, पेपर चोरा लेबै। कहि माय गई। हां सबसे बढ़िया बढ़िया आइडिया। ये दिमाग कत रखने छला चोरा के? हम त कहै छी कथी सबसे बढ़िया जहर मिला के दुनू मतारी बेटी के खिया दे, मारे दियो। मार देबै त 10 केना करबै? सब जेल पठा दी। ये त कह ना कहै छी पढ़ल लिखल नहीं छै, बुद्धि न होत कि ना सोच समझ के बोल ना। दीदी यहाँ नहीं बुझै छियै, जति यहाँ के 10 कहने ने तरपा तरपा के मारने हबे नै, ओहने बदला लेबू ओहने दुनू मार मार के नहीं खाली तरपावा के है। हां जलावा के 10 कर के तो यहाँ सुता देबे ओकरा बेहोशी के दवाई खिया के। तो 10 के ना पेपर ल लेबी ना त पूरा गर्मी डाउन भ जेतै। लान कुछ हम कंट चला के मार दै छी त कहिया उठ सन का आदमी कहिया 3 दिन के बाद उठे। कहि दैया 3 दिन तक ला सुतले रहतै त भूखले सुततै। पागल दिमाग न हो, सुतल में क्यों खोता है? भूखले सुत। भैया वो बात सब छोड़ हे, पुप्पू जाओ दुनू के चौक पा आ दवाई लेने आओ जाओ। चल आबै छी। आ हे दीदी आई नीक नीक खाना बनाओ जैसे ओकरा आर के गमक लगे आ बेसी बेसी खाई। चल ना त चल भीतर लग के आबै छी। नीक वाला बेसी महंगा वाला लेब हाट। होते चिंता बोले ए कत कत जाय के प्लान है? कत जाय के प्लान है? कत जाय छी तो तो कथी हो? मुंह में लाठी धस देबा। हां अखनी हाथ ऊपर है बुझला है ना? नहीं नहीं दूसरे बात है कि तू सब बुझबे नहीं कर छी ओकर बात। तोर पुतहु के मन भेलो हां कि आई माई के निक निक चीज बना के खिया। नहीं नहीं हमर खियावल हमर बेटी है। हां चुपके चापे सब गोटा चल खेत में जन नहीं एले, चारू गोटा जल में काम कर। कथी जल में काम कर? कथी कथी बाहिर छो? ए सुन त हम सब तते मानी छी तोरा दुनु कोई के कहलिए निक निक चीज बना के खियबै आ तू सब हमरा सब जन। My God हम तोरा बर्गर पिज्जा सब नहीं खियाबैत रहे छु, निक निक चीज से तू ओकर चीज खेबी। ओ बात छोड़ दही, अखनी ई सब काम करते। हाँ। वो दिन बिसर गेलै। याद करो छोटी बहू, जहिया हाथ में कागज रहे तहिया हमरा दुनू मतार बेटी के नौकर जकाँ खटैने है। अखन तहु सब चमचा बन के चल खेत में धान के काज कर ग। उ बात बिसर जो ना। आइ जे नौकर केला रखने छी घर में, नौकर के काहे ना? नौकर के बैठा के खियाबै हमर राज है, 52 बीघा हमर है, 52 बीघा पर नौकर डांस करते, बुझलै? तो सब काम कर। स्टेजो बना दे होता है कहीं डांस करते। मारबो अखन ते हम जो मतलब नौकरों से अपना सब गिरा देने तब की जानी। ए जो निकल करी क्या के कथी भेल? जो जो ना ओ बैस के का चौक कता कोनो चौक पर जो छोटी बच्चा। हमरा से काम के अपेक्षा नहीं राख, बुझलिए? कथी का अपेक्षा राखू? दाव गिर के पासा पलटावा के काम करब त घर में बास होत नहीं त जाओ निकलू। मैं गई आई केना मुंह तो के चुपचाप। ओकरा छोड़ दे, ओकरा है वहन के मंद बुद्धि कहै, ओकरा मंद बुद्धि। हां तो चल हम केकरो बात नहीं करे वाला छी, बुझलिए? केकरो बात केना खाइ छी। खबरदार सरलो रहबै न हम त गहुमन गहुमने होय है। एके बाजी डस लेबा तो नहीं जेबे, जेतो तो तोहर बाप चलहे पड़ता। चल जल्दी से। हां जेबे, केकर मजाली से हमरा से काम करबा ले देखै छी हम। त चल ना, हमहु देखै छी। चल ना देखत रही बेटी। चल चल धर धर नहीं जेबे, धर हे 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 ले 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 चुपू ना बेटी के बार मजा आबे हो। अब धर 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 हे हे धर धर ले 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 ले। आ गे बुढ़िया कथी हम सब कुत्ता छी धार हे हे करै छी? नहीं तो सब झांझुर कुत्ता छे आ बकरी सब के हहकारे छे जे डोइ काटि ले। हां त इहे बात पर रहू, एक दिन कुत्ता के दिन अभी ही नहीं बिसरा, बुझलिए? हां त यहाँ कुत्ता छे, यहाँ के दिन एबे करत। धर हे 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 और उससे बड़का हालत हो तू। अरे चुपे चापे रह, हमरा त यही दुआरे खुशी से हम नाचै छियै। 52 बीघा के मलकिनी के पावर देखी, पेट्रोल पंप वाला बेटी के अब खेत में नौकर जकां काम कर। हां चल ना बेटी टन्ना लूटी छी। ले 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 धर हे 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 धर हे हे ले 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 ले। आई उ वाला खरैले धरिए ना फेंकिए मन जका। फेंको लो ए ए काम करे मन नहीं लग तोरा। ले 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 ए तो कथी का भाई कथी को छ कथी के बेटी छ? जल्दी से खेत में पैस, खेत में पैस। ओकरा कहै छी से अपना हाथ में मेहंदी लागल है। कते बढ़िया त नौकर खेत में काम करते है ने। हां त तो छै ना नौकर, जो ना बड़का राजा बेटी सब या के पेट्रोल पंप बानी। आब देख नौबत केहन त खेत काम खेत में काम करबै छी। जो पैस पैस ना रा चल बाप रे जो काम कर। जो तो ये भर खेत माटी ले गेलै, माटी ले गेलै की छठी बा बाप के फोन करू कहियो हौ बाबू हौ बाबू 52 बीघा में आब रोपा पड़ैया डोपा पड़ैया, जे मुंह फाटि गेल है टांग टूटि गेल है। कहियो my गई पहिने हिंदी में केना बजै छली कनी कही ने। हमसे नहीं होगा माँ जी, माँ जी हमसे ये नहीं होगा। अब देख छोटी बहू तुमसे तुम्हारा बाप उते होगा। पेट्रोल पंप को बंद करो आ हमरा खेत में जन नहीं है, जन के काम करो। हाँ करो। चल दिन में सपना देखना भूल जाओ के अखनी रात है, देखै छी कते अन्हरिया रात है। गे my गई कते अन्हार है। हाँ बेटी रात में जब बेंग बजे कनी बाज के सुना दे कोका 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 कोका। एकरे कहियो अंधेर नगरी आ चौपट राजा, दिन के रात कह। बुझली माय कुछो गई गे बौआ गई बड़का मालिक के बेटी है त ई सब अगरम बगरम बात हम नहीं सोचै छी। दिमाग रहतौ तब न बुझबी। ए दिमाग वाली लाज नहीं होइया जे साई खेत में काम करैया। हाँ। एक चुरुक पानी में डूब के मर जा गई my न केस हम सब करा लेब सब प्राणी। हाँ। तो छ बीच में काल बनल बुझला है ना, के ही काल से समय बतेती। हमर से साई ना काम करत रहते त हम त थूक में डूब के मर जीती। नहीं नहीं आ एकरो साई काम करे अभी पोटा ने डूब के मरती। हां जो ना दादी साई छोड़ देने चल आइल छ नहीं रा। ए लाज त लगबे नहीं साई छोड़ने नहीं है, साई ओकरा रखने है। हां राख के गेल है तो की जान गेलही। यति त हमहु चल जबी अपना ससुराल। अरे काम कर ना रा तो सब मुंह तकै छै। हां ए मलकिनी फेक my फेक लै रे लै लव मैरिज के ले त कन्या लव मैरिज करबो या पना महाराजी से। आप काम कर आप कह रहे चूल्हा चौका में मन नहीं लगे। हाँ तो याब हमहू कहब काम करे बौ बेटा अपना मर्जी से धान रोप के या तब कहबो आगा बेटी। हां 52 बीघा वाली के देखी ना घमंड इनका कमे उड़ बुझली ओना पाँख टूट जाए कैला 52 बीघा वाली छी हमर घमंड देखो। हाय अरे हट मेरी बहू हट माय गे ए माय के बेसी कर दे मार्बल लाइक खिया देबो काम कर थाल निकाल की घास घास पूरे वो हां चल मालकिनी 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 जनिया त रुक माय रुक जनिया त जखने चीज केना चलै छै स्टाइल में नहीं हम कहलिए यार पठार भ के हम एकरा सबके करती जा ई सब करू हाँ गुड गुड एतऽ ठाढ़ भऽ कऽ जम्मे से काम करो आ नहीं कर तो उठा उठा पटक यार कोई जमाना डिस्टर्ब करके तो कपार फोड़ देबे बेटी छठी बहू हाय हाय जम्बै छी तू घुस खेत में मालकिनी आउ अहाँ सब हमर काम करे हमर काम करे मार काम में लगा हमरा सबसे काम करे बे मारो भैया सार आप की बुझालो तोरा हमरा सबसे काम करे बे तू मालिक बनैया मालिक बनिया भैया तू अपन औकात बिसर गेली एक नौकर छी नौकर के कारण काम कर तू काम कर सब कर सब काम कर बुझले हमारे जब पूछतो तो कई सब आदमी काम करके तब गेले घरे हाँ बुझले नहीं कहबे हम इनको जो उल्टा सीधा बजली है तो सारा घरे आबि डेंगो नहीं मालिक पाई पाई जोड़ के हम कुछ नहीं कहबे लेकिन एक बात कहतो तोरा मालिक बने के बड़ शौक हो ना आय नौकर से चट्टे नौकर में कर ए भैया चट्टे में अपन औकात बिसर जाए आ बिसर गेलै ओ अपन दिन 3 दिन वाला 2 दिन तऽ बीत गेलै एक दिन बाकी एक दिन मात्र टाइम हो आय तोरा देखी कोनो फिकिर ना हो तोरा एक पेपर के कथी के ए पेपर ही भाई एक दिन में जब पेपर नहीं एलू ना तो एहि खेत में तोरा हंगा देब हंगा नहीं चौकी देबै चौकी हम तऽ कहै छी काटि के यही खेत में गाड़ि दू नहीं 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 मालकिनी नहीं हम लाइव देब लाइव देब पाई पाई काम कर बन काम कर तार जल्दी बड़े खेत में काम करबाबू बना कथी करू ई सब खाली पिटबे करैया हमरा बड़की मालकिनी तरफ से बजै छी तऽ ओ छोटकी मालकिनी मारैया एकरा तरफ से बजै छी तऽ ओ मारैया की करू हमरा बुझाइया जे ई मारे खाइके हमरा पैसा मिले इतना मजा क्यों आ रहा है मैंने छोटी बहू को नौकर बनाया तेरी धाना के खेती तक का दो हो गई अब मेरी 52 बीघा खेत हमारी हो गई बेटी मालकिनी गाड़ी ये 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 के ये के कोन भीख मांगा चलि एलै हैं मुंह ने लाठ ढूराइठ देब 52 बीघा में सब कथिया के मने कथी देब हाँ। छोरा निकलो ऐसा मालकिनी हम छी गोलगप्पा हैं म्याऊ बेटी भूख म्याऊ म्याऊ झूठ बाजे बेटी म्याऊ हैं बिलाई देखते तो थोड़बे भूत भगतै कुत्ता जका काऊ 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 मालकिनी हम गोलगप्पा गोलगप्पा ई हालत तोरा के नहीं मां झूठ काऊ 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 गे चुप ना गोलगप्पा है देखी ना मुंह पर छलते हैं देखियो हाँ हाँ तो एहन वेशभूषा कैला बनेले हरा हैं कथी बड़ काम केले है तैला अरे मुंह में थाल लगा के तो देखबा एले है जब बड़ काम के लिया तोरा कहने छलुआ कि आर पर बैठ के दोसर से काम करबा वाला ओही दुआर तऽ मालकिनी हमरा मरल के उ सब पाई पाई जोड़ के ए मरल कहुआ हाँ कैला उ कहै छलै जे तू नौकर भऽ के मालिक बनै छै ताहि दुआरे मारलक बात तऽ ठीके कहलको गोलगप्पा तो चिंता नहीं कर तोरा काम के पैसा नहीं मारे के पैसा भेटी हो तलब बुझलाई एनियो से जूता खो ओनियो से जूता खो मालकिनी हम जूते खाए वाला छी पाई पाई जोड़ के नहीं नहीं भूख लगतो तो चप्पलो खा लिए माय गई जब मुँह धोखा जा गोलगप्पा लेकिन सेम लगी है बेंग सन के केना काकू काकू एना बजैया मालकिनी जो। बेंग एनाहिते बजै है ए भगले कि ना भगले ऐसा कपार हम झाड़ि देबा हम कोका प्रैक्टिस कराबे ना बेटी गोलगप्पा के हम चिन्है छी बढ़िया से मारो लगलिया कि ना हां तऽ बुझी ठीके भेलैया हाँ ओकरा साथ तो उ होना जरूरी है उ बिना लात जूता के नहीं सुनी कोनो बात धीरे धीरे ककरो जे कोनो नीचा ऊपर से जे नीचा उतारि दै है तकरा बाप से भेंट होई हाँ आ ई जे है पेट्रोल पंप वाली के बेटी तकरा आई खेत में उतारि देलियो बेटी या बाबा ना बीघा हमारी हो गई 52 बीघा हमारी हो गई आ छोटी बहू को नौकर में लगा दी गई माय गई दीदी कतऽ चलि गेल है जीजा हमरा बैठा देलकै आ चलि गेलै कतऽ ने घूमऽ लागी एक घंटा से हम बैठल छियै हन बहिन दीदी खुश रह खुश रह केना छी गे ठीक छु दीदी तू केना छियै ये की कहूँ हमर तऽ बाते छोड़ पहिले कही है गोर लागै छी माफ कर दे एते देर वेट करेलियो तोरा बड़ काम छलै कथी कहै छी दीदी तऽ मरि गेलो काम करते करते आब हम चलि एलियो नहि तऽ दुनू कोइ करब माय बाबू केहन हो माय बाबू ठीक हौ बड़े याद अभी जायके मन करी हो लेकिन की करबे राजपाट एते बड़का हौ तोहर जीजा चलि गेलो विदेश आब ई छोटका है हमर देवर उ सकबे नहि करी ओते हमरे करऽ पड़े है कामदार लगेने छी एते राजपाट है, कथी कहै छी जीजा हमरा फोन कइलको काल्हि खुना से जाहो बोलू दीदी अकेले काम करते करते तोहर थक जीजा जाए विदेश से हाँ तब हम अइलियो कते ख्याल है देखी प्यार एहन होबो के चाहे कि दूरो रह के देखली आ दीदी अइलियो तो भरि रास्ता गोरे गोरे अइबे कइलियो घरे अबिते मात्र हमरा पित लहरा देलको तोहर देव कथी कहलको से अबिते मात्र कत के हमरा से बियाह कर लू ना तो दुआरे बहु भाग गेली की हमर बस चलते तो हम कराइए देते कै लगी दीदी बड़े सुधुआ हो गे गाय हो गाय तो गाय के घर वाली केना छोड़ के चलि जतै गे माय गे तू बुझै नहीं छै गे बहिन जब घरे वाली निकलतै भैंसी तऽ गाय भैंसी के कहियो मेल होतै आँय भागि गेलौ हमर दियादनी बबन बिगवा के बेटी भागि गेलौ उड़हरि गेलौ कथी कहू हमरा तऽ मोन पिता जाइ उड़हरि उड़हरि तऽ उड़हरलै नहि लेकिन मन तऽ होय उड़हरि गेलै कहके की कहै छी महानंगटिनी तेहन धमकी दऽ के तेहन हमरा कथी कहै छै केना कऽ के गेलौ कै माय गई हमर दीदी के धमकी देलकै हम रहती तो ओकर चीर दितियै चीरा तऽ हमहूँ सकतियै लेकिन ओकरा चीर के हम जेल जायब अपन घर वाला के नाक कटायब वैसे नीक वहाँ जे गुह में ढेला फेंके ना अपने पड़े तऽ उ गुह है हम ढेला छी हम केला फेंकब हम तऽ जब तक ततै रहबो आइ गे दीदी ये भी तऽ तू ओते बात कहै छी बियाह में आयल रहे तऽ कते सुधवा रहौ तोहर दियादनी गे अखन तू बात पकड़ ले बहिन सुधुआ तऽ सुधुए छलौ लेकिन ओकर मताइ रहौ ना तिल बिखनी सीधा बेटी के जा पूरा बिख भरि देलकै शरीर में ई अपन बेटी के घर उ अपने उजारे केहन भऽ गेल है तऽ ओहन कहूँ माय भेलै अपना सबके माय देखी तऽ कहे बेटी दूटा बातो कहे जमाय तऽ रही बात सुनही तब ने हम एते रात पर सम्हालि कऽ बैसल छियौ अपना सबके माय ओहन रहती तऽ कथी करती कथी करती ओहन होबे नहि करती पवन बिघवा वाली एक नंबर के नंगटीनी है तो भले नहीं है ना ता हम बड़ खुश छी हमरा कामे करऽ पड़े है कोनो बात नहीं तू चलि एले आब कनि दिन रह हमरा मदद कर घूम घाम कर हम बुझली तऽ कहै छलियै एक साल रहबो के रह ना तऽ कोनो हमरा घर में खाए ला नहीं है तो हम तो कहै छी तू एक साल कथी जिंदगी भर रह हमर देवर से बियाह कर ले हमर दियादनी बन जो ना दीदी दुनू तू बहिन केहन मजाक करैत रहै छी मजाक नहीं कर छी के साँचो कहै छी हम तो माय से बात करबी तू खाली राजी रह दुनू बहिन दुनू दियादनी रहब न कहियो झगड़ा होते न कहियो जमीन जायदाद ला झगड़ा न कुछो ला दुनू मिल कऽ करब राज करब राज दीदी तू तऽ हमरा लजाइयो दै छी जो एते बड़का भऽ गेलै लजाइ छै तो कोनो बच्चा छै तू अच्छा सोचिए बाद में अभी टेंशन नहीं ले उ बात के बात है अखन तू आराम से रह अच्छे रहबू जे खाए के मन हो हमरा कही पट दानी हम नौकर हाथे मंगा देब आइ गे दीदी तोरा पोखरी में माछ हौ फार्म में मुर्गा हौ मछली आइ नहीं खिएबही हमरा तोरा मछली खाए के मन हो हाँ। कौन मछली खाएबे रंग बिरंग के मछली हो चल ना पोखर में हम नौकर के के निकलबो चल चल पसंद चल करके चल चल तोहर पसंद जाहिमे तू औरी देबे उहे पकड़ेतौ ओकरा भागऽ नहि देबो हम चल हमर बहिन आयल है पोखरी देखी तऽ कते बड़का पोखरी हौ तऽ दीदी माछ कहाँ चल बलाई है गे एहिमे छोट माछ सब हौ ओहिमे कनि खायवला नहि भेलो कनि टटके धैने छी कनिके दिन भेलो आ एकेटा पोखरी थोड़ी हो हमरा सबके हमरा सबके तऽ 15-16 टा पोखरी सब हो ऊ ऊ वाला पोखरी है ना हाँ। ओहिमे कनि बड़का माछ चल देख चल गई दीदी देखी ना कते टा के माछ कुदलैया गई माई गई कते टा तू कहै छी छोटके है बड़का छलैया गे उ एके पौआ के मछली हौ तू 50 किलो के आदमी एक पौआ के मछली खेबी कनि 4-5 किलो के खेबी चल ना तऽ बड़का चल कूदे से केना मन करे चल ना। मछली लागल कूद अरे जेती बहुते है चल रहरी खोपने छियै देखली हे हाँ हैया एहि पर रहरी खोपने छियै आ देखी फूल के गाछी सब देखी कते नीक लागे हमर देवर लगेने हौ या देखी ऐसा देखी तऽ फूल कलर कलर के फूल लाल पियर गुलाबी हरियर की कहै छै देखी कते नीक नीक फूल सब लगेने है खाली कथी कहैत रहे हमरा भौजी फूल रहनाइ जरूरी है मुहार पर जे फूल रहे है तऽ अलगे माहौल रहे बढ़िया रहे मगमगाइत रहे तऽ नीक रहे माछो सब जल्दी जल्दी बढ़ैत रहे माछमे प्रेम होइ तऽ बच्चा जल्दी होइत रहे बुझली गई दीदी मेहंदी के गाछी है हाँ मेहंदी हम कहने चली हमरा हाथमे नहीं लागैत रहे ना तऽ कहियो कहियो का लगाबे के लागी हमर देवरे रोपि देलकै बुझली हमहूँ लगेबै बड़का होती तऽ तो अभी छोटे है बच्चे है देखली कुतरुम के गाछी है आइ गई कुतरुम के दीदी कथी भेल ई फार्म में मुर्गा कहाँ कोकियाई हो पागल काल्हि उठबैलियै मारे छलै 250 मुर्गा बेचलियो काल्हि आगे दीदी जानलियै से हमर बहिन अभी ताहि दुआरे बेच देलियै या माँ गे हम जानते तोर जीजा तोरा फोन केने हो ना तऽ हम परकार बना के रखतियो अखन तऽ कुछो खियनो नहि छियै आ 2-3 दिन में नया मुर्गा मुर्गा के बच्चा सब रास्ता में अतो ए हाँ देखी गे ई तऽ खुलि गेलै गे सोमनी हर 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 जो उमर जो हर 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 जो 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 उमर चढ़ गा जो देखी तऽ ई बकरी हौ हमर देवर के फेवरेट बकरी हौ सोमनी हौ कते नीक ला लगे ला के सुते है ओकरा बिछौना पर ला के सुते है सोमनी के हाँ गई दीदी तोरा सोमनी के आ तोहर दियादनी के मुंह एके रंग मिली हो नहीं मजाक करे है पागल ओकरा से लाख गुना हमर सोमनी नीक है तू कथी कहै छे चल माछ देखा दै छी चल यही जीजा छोटका यहाँ के घर वाली के यहाँ इन देने छिलू ना तऽ देखियौ तऽ भौजी ओना मजाक करते आय बौआ अहाँ कैला घास उखाड़ै छलियै नौकर नहीं है ओ सब गेल है वो ओहि मछली के दाना खुआ रहल है ना ओहि पोखरी पर अच्छा अच्छा हाँ भोरे से नहीं देने छलियै हाँ तब कहलियै कि अब कथी करबै अकेले बैठल बैठल नोच दै छै तऽ एते रौदा में कथी भऽ गेलै अकेले अच्छा मनो ठीक नहि है ई सोमनी एला ना सोमनी लए अहाँ दिया ई माने पूछै छल तऽ हम कहलियै चल उम्हरे चला कहै छलै माछ खेबै माछ खायब हाँ तऽ माछ खायब तऽ हम जाइ छी पोखरी पर से पकड़ के लाबै छी अहाँ कैला पकड़ पकड़वा लेबै अच्छा पकड़वा लेबै निकलवा लू ना हाँ हाँ बात नहि बुझै छियै सब काम अपने करबै तऽ हमर बहिन कते सोचतै कहतै एकरा घरमे नौकर है तऽ इहो काम करी इहो नौकरे है तऽ कहू ने सब हम काम करवा लेब नौकर से अहूँ ने गई दीदी कथी देवर भौजाई फुसुर फुसुर करै छी कहलियै एकरा माछ बढ़िआँ बढ़िआँ पकड़ियै से कहै छलियै सिखबै छलियै भौजी कहै छलै कि एहन सुन्दर अप्सरा बहिन आयल है तऽ माछ नहि खुआएब तऽ केना होतै आये जीजा तो हमरा एते देर अइला भेलै तऽ कहाँ अहाँ घुमबऽ लगेलियै यै घूमे लऽ चलब ना पहिले जाइ छी माछ लऽ के आबै छी बुझलियै आ माछ खाउ आ काल्हि से चलू बाइक पर घुमाबै छी जतऽ जाब ओतऽ हाँ जतऽ जेबै तू जे खैबे काल्हि बाइक पर तोरा ई घुमाबऽ के ड्यूटी है अहाँके ड्यूटी भेलै एकरा घुमाबऽ के होते, बुझलियै होते, हम कोनो तऽ- कंप्लेन एलै तऽ बौआ बुझबा एकोटा कंप्लेन नहि एतै हम तऽ एते खुश रखबै कि पूछू नहि जते उमर से गम भोगने छी ने ओ सारा खुशी हमर दऽ देबै कहै छी एकरा बियाह कऽ ले हमर देवर से तऽ बात नहि बुझ बढ़िआँ रहतै हमरा अहाँ सन कनिया हुए चाही भेट गेलो ढाई लेलो कतौ धम धुसरी धूमी कनिया भेट गेलै ओ नसीब फूटल छल तो समझाउ ने कहै छी तऽ पिता आ जाइए चट से पिता एने लऽ जाए अहाँ बाते नहि बुझै छियै तऽ जयबै माछ लेने आउ जाउ हाँ ओतऽ हम लाबै छी ओतै लाउ ने सोमनी के कतऽ लऽ जाइ कनिया छियै के लऽ जाइ छी साथे में अहाँ चलू ने हमर कनिया बन जाउ ने आइए से लऽ चलै छी जतऽ चल केना करी गई दीदी अच्छा जाउ जाउ बादमे मजाक करब जाउ ओतऽ ला देखली कते नीक हौ से तऽ बड नीक देखी छी हाँ तोरा कहै छियौ तू राज करबे सुख करबे बुझलीही आधा आधा अपना दुनूके होतौ न लड़ाइ होतौ न झगड़ा आ तते सुधुआ गाय जकाँ घरवला बाते नहि बुझै छै चल चल रौदा हो चल ले एकरा ले ले चल सोमनी अब हमर एहन दिन चलि गेलै से आब हमरा ओ नौकर जकाँ खेतमे काम करबेतै नहि हे भगवान कथी करू हमरा कुछो नहि फुरायल खाली एक बाजी पेपर ओ हमरा हाथमे चलि अबो नहि हम बुढ़ियाके दऽ सकली हम तऽ टॉयलेट साफ करबेबै केनाहितो कऽ के हे भगवान गोर लगै छियौ केनाहितो कऽ के हमरा पेपर हाथ लागि जाय हे भगवान कथी करबै तऽ पेपर अयतै हंटू केना छियै कथी भेल हाँ ये एते कैला गरमायल रहै छी सब दिन देखै छी जहिया से 52 बीघा वाला पेपर अहाँके हाथ से गेल तऽ एको बार हमरा प्यारो से नहि बात करै छियै अब तब पेपर गेल है ओकरा हाथ में नौकर जकाँ खटबाबै है सबके आ यहाँ के प्यार पड़ल है ने लोभमे पड़ि गेलियै। एगो हारके चलते हम ओ पेपर केना ओकरा सबके दऽ देलियै से हमरा कुछो नहि फुराइ है। ओहन ओहन हार तऽ हमर घरवला लाखो आनिके हमरा दऽ दैतियै आ एगो हम एगो हारके चलते हम सब किछु घरके बिलटा देलियै यऽ। आब हमरा अफसोस होइ हब, काश हम ओ हार नहि रहितियै लेने तऽ आइ हमरा परिवारके एहन दशा नहि होइतियै। हमरा बहुते बहुते बड़का गलती भऽ गेलै। आब हम कथी करियै? कोनो ने कोनो आइडिया लगाके हमरा ओ पेपर लिही पड़तै, नहि तऽ ई बुढ़िया ककरो नहि चैनसँ रहऽ देतै घरमे। हम कथी करू, केना कऽ के लाबू? हमरा तऽ कुछो नहि फुराइ हइ। केहनो कऽ के लाबही पड़तै, लेकिन ई होतै केना? हाँ गे माय गे, ई ढाई लो हमरा कहिया काम लगतै? आब न भेलै बात, ओकरे से जाइ छी कुछ कुछ बात लऽ लिअ, हमर काम तमाम। गे माय गे, माय छली सिखै नरिया जी के बाजऽ के। इहे ने बजली नोरिया, कोई नरिया के बाजो नहीं छी सुनने, हम तऽ इहे ने बजबै। कथी करै छियै या? डिस्टर्ब केला करै छी? करी किया? पिता गेलियै? नरिया जी का बाजा के प्रैक्टिस करै छी, माय छली सिखै ने। ये यहाँ तऽ असपट नढ़िया जखा बजि लै छी। हाँ नरिया ये ने बजी है। हाँ जो माय गई तब तऽ हम सक्सेसफुल भऽ गेली अपना अथी में। हाँ, आ यहाँ जे नढ़िया जका बजै छी ने तऽ नढ़िया जका मुँह लगी हब, नीक लगै छी। ध्यान दुखाइ है? नहीं, ये दुखाई है कनी। ये होते। हाँ, केना हब हाल चाल? ठीक है, अपन कहू। ये बुआ, एकटा बात कहू? कहू ना। हे आइ नहि हम देखलियै यऽ अठीबा सबके छोटी बहू सबके बात करैत सुनलियै यऽ। कथी? ओ सब नहि पेपर चोरबा के प्लान बनबै है। थोड़बे उ पेपर चोराबऽ सकतै? ओकरा सबके पता है। यहाँ तऽ पेपर नीक से धैने छियै नहि? हाँ माय ही धैने। कतऽ धैने छियै? ये अहाँके केना कहि दू? माय कहलक कि केकरो नहि कहऽ लागी से पेपर ट्रंक में धैने छियै ओहि वाला साइड से। कोन वाला साइड से? केना अहाँके कहि दू ओहि कतका साइड से धैने है से? ए तऽ छोड़ि दू, नहि कहू। मगर हे ओकरा सबके पता है से यहाँ सब कतऽ धैने छी। आब हमरा पता नहीं, ओहि दुआरे एलियै हम पूछऽ। मगर यहाँ पेपर कतऽ धैने छी सेहो नहि कहू, आ चाबी कतऽ धैने है सेहो नहि कहू। हाँ यै, हमरा माय बड़ समझल कि से हम छी चाबी डार में बन्ने, नहीं केकरो कहिए त हम केना अहाँके कहि दी से माय चाबी डार में बन्ने है? हाँ, भने नहि कहै छी, एहने नहि कहू। कनिका एक बार आरो सुनि दियौ ना, हम नरिया जी का नीक से बजै छियै। हाँ बज। गई दैया गई, सेम टू सेम यहाँ के लोला ओहने लगै है नरिया जकाँ। कनि अहाँ कुत्ता जकाँ बजियौ ना। गे माय गे, हे बौआ, हमरा कुत्ता जकाँ नहि अबै है बबू के। अहाँ बजने छली ओहि दिन, माय छली कहने तऽ। दूर, हम नहि बजबै, हमरा बड़ लाज लगैत रहै। माय के हम एखने बजा देबै। गे माय गे माय, नहि बजे लू है, करू अपना दुनू के भूख के। हाँ। गे माय गे, कते नीक आवाज अभी ने। हाँ के आवाज तऽ टन टन उठै हब। हाँ, हमरा माय ट्रेनिंग दैत रही है कुत्ता के, बानर के, बिलाई के आवाज निकालऽ के। माय अखन कतऽ है? नहीं, हम देखलियै कतऽ है। आइए एकटा बात कहू तऽ, यहाँ सब दिन के नहि सुतै छी? माय नहि सुतै है दिन के? सुतै है की? गे माय गे, हमरा तऽ कुछो नहि हाँ फुराइ सुतैत हब। रहै है की। हमरा तऽ डरो लगे है यहाँ सबके पेपर नहि चोरी भऽ जाओ, केना टोक के उ से नहि चोरा ए लो। केकरो पता रहतै तब ने चोरी होतै। हमरो सब लग बड़ दिमाग है, हमहूँ सब चीज सैत कऽ धोइने। आब एहि लग बैस कऽ बेसी बात कहाँ नहि करू, जाउ तऽ चिकन चिली बनाउ गे ना। हे हाँ, हमरा बड़ खाय के मन करी है। ये होतै, हम बना दै छी के। होतै, जाउ। दिमाग लगबायल छल गे, हमरा से पूछऽ लागी, हम थोड़बे ने कहबै कोनो बात, हम ई अपने छी बड़ सीखल। ढिमकिए हगाए, बाप रे बा, इहो छौरी के केहन ठाहि लेलक कपार ने सटि के। ई फेर नहि ओकरा लग सटियाइ लए जाय। कतबो कुछो भऽ जेतै तऽ गहुमनके लोक दाँत तोड़ि दै है, लेकिन हबकऽके तऽ बीमारी रहै है। फेर छोटी बहू कोनो चाल चालि कऽ ई छौरीके धो देतै। जा मारे लिखल हो तोरा कलामे, मतार बाप बाप डिरियाइ हो, अबै बेटी अबै बेटी, एकरा ला एते सोचैया जे नुकायल भागल पिरैया आ जाइया ओकरा दुनू ला। बाप रे बा, किछु नहि फुराइया। ढिमकी माय गई। आइ गे, कतऽ रहते छिछिया तो गे, कतऽ रहते छिछिया? शान हो, रोआब हो, अपना सबके घमंड हो तऽ अपना सबके ये कात में बैसटा है बड़का लोग के कि जाइ छै भिखमंगनी सबमे सटल है। सुनबी कनी हमर बात? कथी भेल बात? करिकिया हमरा से पूछी छलै जे माय पेपर कतऽ धैने हँ। गै माय गै, तू ओतऽ जाकऽ भेटै छलियै करिकिया से? तऽ भेटै छलै तऽ तोरा बुझाइ से हम कहि देबै से माय पेपर ट्रंक में रखने है। हमरा से उ कतबो पुछलक तऽ हम निकली, हम कहलियै नहीं माय कह नहीं केकरो नहीं कह लागी से हम पेपर ट्रंक में रखने छियै। सुआत ने तोरा ससुरा में बास होइया। गई माय केस बड़ मेहनत से चली बान्ने। काल छे तो हमर काल, तो तऽ सबटा बात कहिए देली। कहाँ कहलियै? नहीं कहली, कथी बजलिया तो?